संविधान बनाबक लेल आब मात्र 28 दिन बाकी। शांति आ संविधानक लेल संचार अभियान। नमस्कार, जानकी एफ एम के 6 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। इस आरंभ से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। मिथिला राज्य संघर्ष समिति द्वारा कयल गेल चक्का जाम में बम विस्फोट, चाय के मृत्यु, 27 गोटे घायल। महोत्तरी में सहमति अनुसार घुमती सेवा शिविर संचालन नहीं भेला सँ नागरिक सब समस्या में। अब 10 प्रदेश के प्रस्ताव पार्टी के नीति विपरीत रहल माओवादी सचिव गजरेल के आरोप। एकीकृत नेकपा माओवादी प्रस्तुत केने राज्य पुनर्संरचना प्रस्ताव में मिथिला राज्य हटौने कहैत जनकपुर में मिथिला राज्य संघर्ष समिति आंदोलन शुरू केने समय आइ बम विस्फोट भेल अछि। विस्फोट में पड़ि कऽ 4 गोटे के मृत्यु भेल अछि, अन्य 27 गोटे सँ बेसी व्यक्ति सब घायल भेल पुलिस जनौलक अछि। मृत्यु होबला समय घटनास्थल में मिनापक साधारण सदस्य रंजू झा, सिटी कॉलेज जनकपुरक शिक्षक सुरेश उपाध्याय, झगरू मंडल आ विमल शरण रहल अछि। एम्हर गंभीर घायल भेल समय 15 गोटे के इलाजक लेल काठमांडू के त्रिवी शिक्षण अस्पताल महाराजगंज में इलाज भऽ रहल अछि। इलाज भऽ रहल समय रमेश ठाकुर, जामुन ठाकुर, धीरेन्द्र मोहन झा, परमेश्वर कापड़, जितेन्द्र दास, संजय पजियार आ रोशन श्रीवास्तव सहित किछु गोटे के नाम तुलल नहि सकल अछि। अन्य घायल सब में अशोक दत्त, कमलेश शाह, जयशंकर ठाकुर, संजीव महरा, वासुदेव महरा, मुकेश कुमार यादव, सुरेंद्र मंडल, धीरा शाह, अरुण शाह, अमर मंडल, शत्रुघ्न यादव, कृष्ण बहादुर राय, प्रमोद राउत आ श्याम सुंदर शशि सहित किछु गोटे के नाम तुलल नहि सकल अछि। घायल सबक अंचल अस्पताल आ केयर मेडिकल नर्सिंग होम में इलाज भऽ रहल अछि। आइ ओ सब भिनसर चक्का जाम कऽ रहल समय ज 1 क 93 95 नंबर के मोटरसाइकिल के डिक्की में राखल गेल बम विस्फोट भेल छल। एखन मोटरसाइकिल पुलिस के नियंत्रण में रहल आ घटना के आशंका में एक गोटे के पुलिस नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय घुनसा जनौलक अछि। घटनाक आशंका में सप्तरी के जयप्रकाश चौधरी पकड़ाव पड़ल अछि। संघर्ष समिति रामानंद चौक में अपन पूर्व घोषित कार्यक्रम अनुसार चक्का जाम कर रहल समय बम विस्फोट भेल छल। एम्हर विस्फोटक कारण रामानंद चौक में व्यापक पुलिस सबके परिचालन कयल गेल आ पूरा जनकपुर बाजार लगायत यातायात सेहो बंद रहल जनौल गेल अछि। एम्हर जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा राजन मुक्ति समूह स्थानीय संचारकर्मी सबके टेलीफोन कऽ कऽ एहि घटना के जिम्मा लेलक अछि। एहि घटना में घायल भेल एवं प्रत्यक्षदर्शी अशोक दत्त घटना के विषय में जानकारी दैत। ई जे भेलैए से बहुत दुखद छै। एहिके भर्त्सना करैत घायल सबके एहिठाम के एम्बुलेंस किछु एयरपोर्ट पहुँचा गेलै, ओतऽ से गेलै किछु आदमी एम्बुलेंस से निकालल। बहुत विभत्स स्थिति। घटनाक विषय में अपन प्रतिक्रिया दैत मिथिला नाट्य कला परिषद जनकपुरक महासचिव अनिल चंद्र झा। ई बहुत दुखद घटना है। शांतिपूर्ण आंदोलन के एहि तरह से एकटा विडंबनापूर्ण तरीका से कहियो दुर्भाग्यपूर्ण तरीका से दबाव के एहन जे घोर अपराध चाहे जे केओ केलक, चाहे सरकार के तरफ से भेल होय आ कि ककरो तरफ से भेल होय, ई बहुत निंदनीय है। मुदा ओ सब ई बुझलो ई 4 आदमी जे हमरा सबके मिथिला राज्य लेल शहीद शहादत प्राप्त केलथि हँ, ओहि शहीद सबके प्रति श्रद्धांजलि अर्पण करैत आ हुनका सबके पाछू हमर जते मिथिलावासी है से सब शहादत देबऽ लेल हमसब तैयार छी आ ई आंदोलन आगू बढ़ैत रहतै, ई रुकतै नहि। यदि सरकार एहि पर जे हमर सबके 4टा ज्ञापन पत्र हमसब देबऽ जा रहल छी आ जे हमर सबके 4टा मांग है एहिके जल्द शीघ्र यदि संबोधन नहि कयल गेल तऽ एहि राज्य के बहुत बेसी क्षति होबऽ पड़तै। तहिना अपन प्रतिक्रिया दैत रोशन जनकपुरी आ शीतल झा। मिथिला राज्य के लेल कयल जाय वाला आंदोलन के चक्का जाम चलिए ओहि के बीच में घटना भेलै, एकटा विस्फोट भेलिए जे 4 जगह शहीद हो गेलिए, कतेको घायल छै। ई स्वाभाविके भी है छै कि ई घटना मिथिला राज्य के जिनका सबके नीक नहि लगै छै तिनका द्वारा कयल गेल छै। ताहि दुआरे घटना के भर्त्सना योग्य छै, कतबो भर्त्सना करियौ कम हेतै, एकटा कायरतापूर्ण काम छै। घटना के जे छै से आब जनकपुर के इतिहास में सबसँ विभत्स घटना एकरा मानै छै लोक। वास्तव में विभत्स सबसँ बेसी जानलेवा हम घटना ई स्पष्ट छै जे जे उद्देश्य प्राप्ति के लेल ई आंदोलन जारी छै तेकरा विरुद्ध में जँ ई विस्फोट भेलैए तऽ ओहि स्पष्ट की भऽ जाइ छै जे अहाँके मिथिला राज्य के स्थापना के विरोध में जे वर्ग छथि तिनके सबके ई कोनो कुत्सित इच्छा हेतै, नहि तऽ एहि शांतिपूर्ण मे आइ एकटा महिला के हत्या भेलैए। हँ, एकटा महिला के हत्या अपने आप में बड़का पाप होइ छै। यहाँ हत्या के संग में हत्या में चौकिया लगे छै, मतलब मिथिला राज्य के विरुद्ध में, मिथिला के जनकपुर के राजधानी के विरुद्ध में जे सब कुत्सित कुवर्ग छथि हुनके सबके षड्यंत्र के लोक गंध बुझाइ छै हमरा सबके। घायल सब संग काठमांडू में भेंटघाट करबा लेल संपूर्ण राजनीतिक दलक नेता, धनुषाक सभासद, पत्रकार आ कलाकार सब पहुंचल छलथि। एहि बीच बम विस्फोटक एहि घटना प्रति तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी भर्त्सना केलक अछि। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी केंद्रीय उपाध्यक्ष तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी केंद्रीय अध्यक्ष महंत ठाकुर एवं उपाध्यक्ष वृखेश चंद्र लाल मिथिला राज्यक स्थापना के लेल कयल जा रहल आंदोलन में एहि प्रकारक घटना निंदनीय रहल बतौने छलथि। लोकतंत्र में अपन बात राखऽ के सभक अधिकार अछि उल्लेख करैत घटना में संलग्न व्यक्ति सबके नियंत्रण में लऽ कऽ अविलंब कार्रवाई करबा लेल विज्ञप्ति में मांग कयल गेल अछि। तहिना मृतक परिवार एवं घटना में घायल व्यक्ति सबके अविलंब क्षतिपूर्ति उपलब्ध करबा लेल विज्ञप्ति में मांग कयल गेल अछि। एहि बीच बम विस्फोट के विभिन्न संघ संस्था एहि बीच घटना के विभिन्न संघ संस्था सब घोर निंदा केने अछि। युवा संघ नेपाल, नेकपा माओवादी, युवा संघ नेपाल, नेकपा माओवादी, मधेसी जानकार फोरम, नेपाल परिवार नियोजन संघ, उत्थान जनकपुर मंडल, केवट आश्रम, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग, सद्भावना पार्टी, जनकपुर उद्योग वाणिज्य संघ, नेपाल कम्युनिस्ट पार्टी, गौ संरक्षण मंच, संजय कुमार शाह, मिथिला राज्य संघर्ष समिति, नेपाल पत्रकार महासंघ धनुषा, मधेसी पत्रकार समाज, नेपाल प्रेस यूनियन, नेपाल आर्थिक पत्रकार संघ धनुषा, नेपाल मुस्लिम संघ, Madhes media mission, under nation village development centre Hanspur Kathkhola आ नेपाल नगरपालिका कर्मचारी एसोसिएशन शांतिपूर्ण आंदोलन में केने बम विस्फोट के भर्त्सना करैत दोषी के पता लगा कड़ा से कड़ा कार्रवाई के मांग केने आ घायल सबके शीघ्र स्वास्थ्य लाभ के कामना केने अछि। एहि बीच घटना के सत्य तथ्य छानबीन करबा लेल काठमांडू से डीएसपी के नेतृत्व के टोली जनकपुर आबि कऽ छानबीन शुरू कऽ चुकल धनुषाक प्रमुख जिला अधिकारी बसंत राज रेग्मी जानकारी देने अछि। एम्हर सेना सेहो छानबीन शुरू केने अछि। घटना के सत्य तथ्य 1-2 दिन भीतर सार्वजनिक हैत रेग्मी जानकारी देने छथि। एकीकृत नेकपा माओवादी सचिव सीपी गजरेल अपन पार्टी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड प्रमुख दल के बैसार में पार्टी के दिस से प्रस्ताव केने 10 प्रदेश के प्रस्ताव पार्टी के नीति विपरीत रहल आरोप लगौने छलथि। ओ पार्टी अध्यक्ष प्रचण्ड पार्टी में कोनो हालत में सलाह नहि कऽ बेसाधारी आ तानाशाही मानसिकता से 10 प्रदेश के प्रस्ताव लौने आरोप लगौने छलथि। क्रांतिकारी पत्रकार संघ धनुषा आइ जनकपुर में केने भेटघाट कार्यक्रम में सचिव गजरेल मिथिला प्रदेश के गायब कऽ कऽ प्रचण्ड 10 प्रदेश के प्रस्ताव लौने आपत्तिजनक रहल आ हमरा सबके कदापि मान्य नहि हैत बतौने छलथि। ओ अध्यक्ष प्रचण्ड पार्टी के नीति अनुरूप नहि कऽ कांग्रेस सभापति सुशील कोइराला, एमाले नेता माधव कुमार नेपाल आ प्रमुख लोकतांत्रिक के नेता विजय दक्षेदार के डिजाइन अनुसार काज कऽ रहल आरोप लगौने छलथि। ओ प्रमुख 4 दलक शीर्ष नेता सब विवाद समाधानक नाम में संविधान सभा के भूमिका समाप्त करऽ के दुष्प्रयास कऽ रहल बतौने छलथि। विराटनगरक पत्रकार खिमनाथ ढकाल के आक्रमणक मुख्य योजनाकार एमाले निकट युवा संगठन युवा संघ नेपाल मोरङ के उपाध्यक्ष परशुराम बस्नेत जिल्ला अदालत पहुँच आइ आत्मसमर्पण केलक अछि। आइ भोरे जिल्ला अदालत मोरङ पहुँच कऽ बस्नेत आत्मसमर्पण केने अछि। पत्रकार ढकाल ऊपर भेल आक्रमण के मुख्य योजनाकार के अभियोग लागल बसंत के पकड़ाउ करऽ के लेल अदालत गत वर्ष के आषाढ़ 22 गते आदेश देने छल। एकीकृत नेकपा माओवादी प्रस्ताव केने 10 प्रदेश के विरोध में आह्वान कयल गेल अनिश्चितकालीन बंदक कारण आइ 4 दिन सेहो कंचनपुर लगायत जिला सबके जनजीवन प्रभावित रहल। कंचनपुर में नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले लगायतक दल सब आइ के लेल बंद स्थगित करा बादो अन्य दिन संघ संगठन सब बंद यथावत रखने छल। कैलाली में बंद स्थगित नहि भेलाक कारणे महेन्द्रनगर सँ पूर्वक लेल छूटल सवारी साधन सब संचालन में आबऽ नहि सकल छल। मुदा सदरमुकाम महेन्द्रनगर के बाजार व्यवसाय फास्टफूड रूप सँ खुजल छल। एहि बीच कंचनपुरक आदिवासी जनजाति तथा थारू समुदाय संग विमर्श कऽ साझा एजेंडा बनाबऽ के लेल दल सब आइ विमर्श केने छल। आइ दुपहर 3 बजे आदिवासी जनजाति समुदाय अगुवा सबके सहभागिता में बृहत गोलमेज सम्मेलन कयल गेल में विभिन्न किसिम के बातचीत भेल। नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले, राष्ट्रिय शक्ति प्रजातंत्र पार्टी, नेकपा एमाले, राष्ट्रिय जनमोर्चा आ नागरिक समाजद्वारा संयुक्त रूप में तैयार कयल गेल जारी विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। मलेरिया रोग नियंत्रण के लेल निःशुल्क रूप में वितरण करय के लेल जिला स्वास्थ्य कार्यालय में आनल गेल सुपानेट मच्छर जाली बाजार में बिक्री वितरण भ रहल समाचार विभिन्न संचार माध्यम में प्रसारण तथा प्रकाशन भेलाक बाद संबंधित निकाय अनुसंधान तथा छानबीन शुरू केने अछि। अस्पताल के कर्मचारी के मेल मिलाप में मेडिकेट सुपानेट मच्छर जाली के भंडारण कक्ष सँ चोरी क गौर के कपड़ा दुकान सब में 800 के दर में करीब 800 बोरा मच्छर जाली बिक्री क जाली चोरी भेल कर्मचारी सब हल्ला केने छल। खुलेआम बिक्री भ रहल झूल बेचबाक दुकान सब पता लगलाक बाद अस्पताल के कर्मचारी सब संग मच्छर जाली 800 के दर में किनल आ 1200 में बिक्री केने व्यापारी सब आरोप लगौने अछि। मिथिला राज्य के मांग करैत गत 15 गते सँ अशांतिपूर्ण आंदोलन क रहल मिथिला राज्य संघर्ष समिति आइ जिला प्रशासन कार्यालय धनुषा मार्फत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। समितिक घोषित कार्यक्रम अनुसार आइ रामानंद चौक पर चक्का जाम के क्रम में आंदोलनकारी के लक्षित क कराओल गेल विस्फोट के समिति घोर निंदा केने अछि। ज्ञापन पत्र में मृत्यु भेल सबके शहीद घोषणा, उचित क्षतिपूर्ति उपलब्ध कराबऽ के, घायल सबके निःशुल्क उपचार के व्यवस्था, घटना के सत्य तथ्य पता लगा दोषी ऊपर कड़ा कानूनी कार्रवाई, संविधान में मिथिला राज्य के सुनिश्चितता करऽ के मांग कयल गेल अछि। संगे काल्हि एक दिन मिथिला क्षेत्र में शोक मनबैत एक दिन बंद कर आग्रह कयल गेल अछि। एहि बीच समिति मृतक सभक लाश नहि बुझने अछि। अपन सभक मांग पूरा नहि होबय धरि लाश नहि बुझब समिति जनौलक अछि। महोत्तरी जिलाक प्रमुख धार्मिक स्थल जलेश्वर नाथ मंदिरक प्रांगण में अनशन पर बैसल आंदोलनकारी सभक स्वास्थ्य अवस्था दिन प्रतिदिन खराब भ रहल अछि। यह शुक्र दिन सँ जलेश्वर नाथ पर आमरण अनशन पर बैसल समाजसेवी नरेश राउत के समस्या समय में समाधान होबल नहि सकला बाद अनशन लम्बायल छल। अनशन के कारण राउत के स्वास्थ्य दिन प्रतिदिन बिगड़ैत जा रहल चिकित्सक सब बतौने अछि। मंदिर के नाम में रहल वरुण सागर पूरन सर गोर धोई पोखरी के छेका सँ मुक्त होबय पड़ऽ के, पोखरी सभक अतिक्रमित जगह के छानबीन होबय पड़ऽ के लगायत 4 सूत्रीय मांग रखैत आमरण अनशन शुरू कयल गेल अछि। बेर बेर सहमति भेला बादो कार्यान्वयन होबय नहि सकला बाद आमरण अनशन शुरू कयल गेल राउत जानकारी देने अछि। तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 35 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक एक फेरसँ। मिथिला राज्य संघर्ष समिति द्वारा कयल गेल चक्का जाम में बम विस्फोट, 4 की मृत्यु, 27 गोटे घायल। महोत्तरी में सहमति अनुसार घुमती सेवा शिविर संचालन नहि भेला सँ नागरिक सब समस्या में। आ 10 प्रदेश के प्रस्ताव पार्टी के नीति विपरीत रहल महाधिक सचिव गजरेल के आरोप।